हम आबि गेल छी कल्याण, हैया कल्याण ज्वेलर्स। जी नमस्ते। नमस्ते। क्या देखिएगा आप? कल्याण हम इसके लिए आए हैं कि हमको सुनने में आया है जो यहाँ पे मार्केट से रेट कम होता है। जी। और- जैसे कि मार्केट से फर्स्ट ऑफ ऑल रेट कम रहेगा और दूसरा चीज़ है जो अगर आप यहाँ से ज्वेलरी परचेज करते हैं तो लाइफ टाइम फ्री मेंटेनेंस रहेगा, वो कल्याण का जिम्मेदारी है। हमें गोल्ड के बदले गोल्ड नहीं, कैश चाहिए तो वो अवेलेबल है? जैसे कि हाँ, बिल्कुल अवेलेबल है। ई प्लेन चेन अहाँके ये भी 22 कैरेट में रहेगा। 22 कैरेट में। ई अहाँके कनि कम वेट वाला सब, ये हाँ, अगर नाइन आपको- पॉइंट फाइव ग्राम है ये। ई चेन जे हम फाइनल कऽ कऽ लेलहुँ हेँ कल्याण ज्वेलर्ससँ। धन्यवाद सर। ई सबटा डिजाइन साउथ इंडियन, मतलब ये सारा साउथ जी, इंडियन है। हाँ, आपका साउथ इंडियन। ये एंटिक ज्वेलरी में आता है ये। देखियौ, अहाँके एते रास नेकलेस एहिमे जे पसंद आबि जायत, जाहि पर हाथ दऽ देबै से अहाँ लऽ सकै छी। उम्हरो देखा दियौन पूरा। ई अहाँके फीमेल्स के आइटम, जैसे महिला जी। ई डिजाइन अहाँ लग सुनलहुँ जे सभटा भेटैया। ई ई अपन लोकल डिजाइन सब छै। अहाँके देखियौ, ई डायमंड वाला एरिया जे छनि हिनकर, फर्स्ट फ्लोर पर डायमंड के छै पूरा। अहाँके डायमंड नेकलेस, पहिले नौलखा हार सुनेबै, ओ डायमंडे रहै पहिल बेर जे रहै। चांदी के पान सुपारी कोजगरा में अहाँके काज भऽ सकैया। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी किछु सोना तोनाके आइटम लै लए, तऽ जा रहल छी कल्याण ज्वेलर्स, मधुबनीमे आब खुजि गेलै। और हमरा इम्हर उम्हरमे जाइमे कनि दिक्कत होइए, कियाकि हम ओतेक चिन्है नहि छी। कल्याण ज्वेलर्समे बहुत चीज छै जे हमरा लेल फायदेमन्द अइ, अहूँ लेल फायदामन्द हैत। तऽ चलू, ओतऽ चलबै तहन देखायब। हम तैयार छी, बस निकलि रहल छी। हमसब विदा भऽ गेल छी कल्याण ज्वेलर्स लेल। ई अहाँके वाटसन हाई स्कूल के कैंपस, मधुबनी वाटसन स्कूल जनिते हेबै सब गोटा। या आगू आओर हम बढ़ै छी, कनि जूम कऽ दियौ। कल्याण ज्वेलर्स। तऽ हम आबि गेल छी कल्याण, हैया कल्याण ज्वेलर्स। नमस्ते। हेलो रवि, ये रख दीजिए ना। कल्याण हम इसके लिए आए हैं कि हमको सुनने में आया है जो यहाँ पे मार्केट से रेट कम होता है। जी। और भी कोई एडवांटेज है तो बताइए हमको पहले। जैसे कि मार्केट से फर्स्ट ऑफ ऑल रेट कम रहेगा और दूसरा चीज़ है जो अगर आप यहाँ से ज्वेलरी परचेज करते हैं तो लाइफ टाइम फ्री मेंटेनेंस रहेगा, वो कल्याण का जिम्मेदारी है अगर आप यहाँ से परचेज करके जाते हैं तो। और मान लीजिए अगर जैसे इमरजेंसी में होता है, जैसे गोल्ड रिटर्न करना होता है और हमें गोल्ड के बदले गोल्ड नहीं, कैश चाहिए तो वो अवेलेबल है? जैसे कि हाँ, बिल्कुल अवेलेबल है। आप जिस दिन आ रहे हैं कैश परचेज करने के लिए तो 98% आपको कैश मिलेगा, वो भी करेंट रेट से आपको। मतलब ओहि दिन जे रेट रहतै ओकर 98%, मतलब जहिया अहाँ लै लए एबै। बाकी अहाँ कतेमे किनने छी ओहिसँ नहि मतलब छै, जे अहाँके ओहि दिनका रेट रहत। 100 रुपैआमे 98 रुपैआ बुझियौ एना खरिया कऽ। एंड एक चीज़ और बताइए, जो ये जो इतना बड़ा है काफ़ी, मतलब तो इसमें मतलब बस उस लेवल के कस्टमर आ सकते हैं या छोटे लेवल के लोगों का भी काम हो सकता है? नहीं, छोटे लेवल से लेकर के बड़े लेवल तक भी कस्टमर। सबको equal treat करते हैं आप इक्वल लोग? ट्रीट होता है, ऐसा नहीं है। एक बच्चे भी आ जाए यहाँ पे तो उन्हें ऐसा नहीं फील होगा जो हमें उस तरह से ट्रीट किया जा रहा है। गोल्ड का जो रेट होता है, जिस दिन का रेट होगा उसमें आप लोग थोड़ा सा कम करते हैं एज कम्पेयर टू मार्केट? हाँ, अगर कंपेयर करिएगा मार्केट से या ब्रांड से भी तो हमारा रेट कम रहता है। स्पेशल गोल्ड रेट है हमारा। स्पेशल गोल्ड जी। थोड़ा सा ही कम हो, लेकिन कम होगा। जी, कम रहेगा। हाँ, जी। जो इनसे संभव हो पाता है वो। मतलब कहे के मतलब इसे मार्केट में अगर 5 रुपया के छै, अगर इनका बोते 4.75 हेतै तऽ 4.75 में दऽ सकै छै। मार्केट से स्पेशल गोल्ड रेट कल्याण के रहै छै। मैम को कुछ कुछ ऐसा भी दिखाइए जी। जो मतलब मेरे लिए कुछ चेन दिखाइए आप, ऐसे करके फिर देखते हैं जी, और आगे। बिल्कुल, sure, आ ये सब काफ़ी हेवी है, देखने में बहुत हेवी लग रहा है। जी, ये जी। कितने ग्राम का है वैसे? ये आपको 16 ग्राम का है, 16 ग्राम 20 मिली का चेन। ये मात्र 16 ग्राम का है? 16 ग्राम का। ये कितने कैरेट में बनाया गया है इसको? ये 22 कैरेट में रहेगा ये। सारा कुछ लिखा होता है क्या इस पे? हाँ, इसमें सारा HUID number, hall mark, ये सारा सब कुछ मेंशन रहेगा आप। तो ये अगर आज हम ले जा रहे हैं और अगर इसको हम रिटर्न करते हैं तो जो वैल्यू होगा जिस दिन रिटर्न करेंगे उस हिसाब से मिलेगा? हाँ, बिल्कुल जी, बिल्कुल। आप वेट करके उस हिसाब से मिलेगा हाँ ना? हाँ, बिल्कुल बिल्कुल जी। एक्चुअली ये मतलब मुझे इस टाइप वाला पसंद नहीं है, बहुत लोगों को आता होगा ये काफ़ी। हाँ, हाँ। मुझे नॉर्मल जो होता है वो ज़रा दिखाइए। ये नॉर्मल सारे प्लेन काफ़ी चेन देखिएगा आप तो। प्लेन चेन दिखाइए, एग्जैक्टली। ऐसा भी देख सकते हैं, ऐसा भी देख सकते हैं आप। सब आगे साउथ इंडियन गुंडा सब पहिरत, ई टाइप वाला सब जे भेल। ये सब भी हल्का है क्या? हाँ, नहीं, ये सब का ये इसका 24 ग्राम है, ठीक है। हाँ, 32, 31 ऐसे करके है। इसमें कम रेंज का भी है, जैसे ये हो गया 29 का, ठीक है। ये सॉलिड 29 ग्राम्स का है? हाँ, सॉलिड रहेगा। ओके। जैसे चेन क्या होता है, अगर आप डेली यूज़ में उसको पहन पहन रहे हैं और लाइट वेट है तो वो टूटने का चांसेस ज़्यादा रहता है, तो थोड़ा हैवी वेट में अच्छा रहता है ये डेली यूज़। टूटेगा नहीं। जी जी। प्लेन चेन और है? जी। इसको हटा दीजिए ना। ठीक। प्लेन चेन ही दिखाइए, ये भी रहने दीजिए और कोई दिखाइए। ठीक। ये है इस तरह का। ये भी देख सकते हैं। ये प्लेन चेन्स। जी। ये सब कितने ग्राम का ये दिखाइए। ये आपका 34 ग्राम्स का है, ठीक है। ये आपका 20 ग्राम का है। ये तो ये 20 ग्राम्स का है। जी। ई 34। ये और क्या होता है, बाहर के शॉप्स में अगर हम जाते हैं लेने के लिए जी। तो वो सीधा 24 ग्राम्स पे कैलकुलेट करते हैं, 24 कैरेट पे कैलकुलेट करते हैं, लेकिन आप 22 कैरेट पे कैलकुलेट हाँ करें। हाँ, अगर ये 22 कैरेट है तो 22 कैरेट के रेट से ही हम आपको देंगे, जैसे 24 नहीं ना। कैरेट से नहीं। हाँ, इसीलिए, क्योंकि बाहर में क्या होता है, छोटे दुकान वाले जो होते हैं वो सीधा हाँ, 24 कैरेट, कैरेट हाँ, से। 20। जी जी। और लोग समझते हैं हमको और थोड़ा कम कर देते हैं, समझते हैं हमको सस्ता कर दिया। हाँ जी। लेकिन ऐसा नहीं, जो ऐसा जितना जो, मैं जो प्योरिटी रहेगा उसी का आपको और cost of making cost, जोड़ के हाँ, आप दे दो। जी जी, वही लगेगा। ओके, ब्रेसलेट और सब से हो वो दिखाओ, ब्रेसलेट वगैरह दिखाइए जो है। जी, ब्रेसलेट में आप ऐसे डिजाइन में भी देख सकते हैं। ये ब्रेसलेट में ये बीच में कलर दोस्तों गोल्ड से पूरा ही। हाँ, ये रूडियम पॉलिश रहेगा आपका। ये रोडियम पॉलिश। हाँ जी। कोनो ब्रेसलेट निकालियो ने हमेशा तहन ने देखबै जे पहिरल केना जाइ छै। कलाइए में छोट भऽ गेली। बड़ा साइज भी छै सर। हाँ, पैघे साइज हेतै। ये आ जाएगा आपको, राइट। ई कनि नीको लगै छै। हाँ, ई कनि है ना ये? नहीं नहीं सर। ई कते ग्राम के? भऽ गेल अहाँके 21 ग्राम 470 मिली छै। 2 भरिसँ कनि बेसी है। जी जी, हैवी लुक में लगै छै देखैमे, लाइट वेट होइ छै। देखियो, तो एक चीज़ और आप एक्सप्लेन करिए जी। कि आज का रेट क्या है? आज का रेट बता आप लोगों को। 48। 14,845। हाँ, 1,48,000 एना कहियो खरे, 1,48,000 450, 22 चारि सौ कैरेट। पचास, 22 कैरेट के। आ 24 कैरेट महग हेतै तऽ बाहर दुकान 24 कैरेट के रेट लऽ लै छै। हाँ। जनरली। जी। ई अहाँके फीमेल्स के आइटम, जैसे महिला जी। ई डिजाइन अहाँ लग सुनलहुँ जे सबटा भेटैया, ई कतऽ के कॉमन डिजाइन छै? Common design Madhubani. Madhubani special design. ई सब मधुबनी मिथिला के जे स्पेशल हाँ, डिजाइन जी। छै, ई अपना सबके लोकल में जे भेटैया ओ डिजाइन सब छै। कनिक आगू आबि कऽ देखा दियौ। ई सब देखियौ, ई लोकल डिजाइन छै। देखियौ, ई अपन लोकल डिजाइन सब छै। एहिमे मतलब जेना फेस्टिवल ऑफर छै या किछो कनिको कोनो रियायत छै लोकके, छूट तूट? जी बिल्कुल, जेना कि अहाँ परचेज कऽ रहल छी प्लेन गोल्ड तऽ 750 रुपये पर ग्राम डिस्काउंट चलि रहल छै एखन। अगर मानि लिअ 1 ग्राम लऽ रहल छी तऽ ओहिमे 750 रुपया डिस्काउंट भऽ जायत अहाँके। 10 ग्राम लऽ रहल छी तऽ 7500 डिस्काउंट भऽ जायत। एक भरि में 7500 रुपया डिस्काउंट एना खरिया प्लेन गोल्ड में? जी, प्लेन गोल्ड। प्लेन गोल्ड जे अखन लेथिन तऽ। और मतलब ई मधुबनी डिजाइन अहाँके भऽ गेल, और डिजाइन बाहर Brand तऽ मानि लिअ अगर हमरा collection। South के डिजाइन चाही तऽ ओ अवेलेबल छै तऽ ओहो देखा दियौ, कियाकि लोक के आब अलग अलग साउथ पर कनि बेसी फोकस अखन लोक जी, सब करल। बिल्कुल, बिल्कुल। साउथ के अगर डिजाइन है तो हाँ, वो साउथ- दिखा दिया। ये सबटा डिजाइन साउथ इंडियन, मतलब ये सारा साउथ जी, इंडियन है। हाँ, आपका साउथ ये एंटिक ज्वेलरी में आता है ये। तो इस पे भी कुछ है ऑफर ऐसा या नहीं? हाँ हाँ, इसमें है 1000 पर ग्राम। ऐसे डिजाइन में अगर आप लेते हैं तो 1000 पर ग्राम डिस्काउंट हो जाएगा। 1000 पर ग्राम डिस्काउंट जी, हो जा रहा है। हाँ। ये देख सके छियै पूरा साउथ इंडियन अहाँके ये ई सब। टेम्पल ज्वेलरी में आएगा। टेम्पल राम जो मंदिर राम का मंदिर पूरा है, वर्क देखिए। किया गया है इसमें। देखियो ई यहाँ नहीं? ये लक्ष्मी जी। लक्ष्मी भगवान भगवती के यो ये हो भगवान वाला सबटा ज्वेलरी यहाँ के। तो ये साउथ इंडियन है, बेसिकली गॉड गॉडेस पे फोकस किया जाता है ना उस तरीके से, इसलिए काफ़ी ट्रेंड में चल रहा है वैसे भी। जी। ये कौन सा है? एक ये भी दे सकते हैं, इसमें भी वही है, लक्ष्मी जी हैं। लक्ष्मी जी। ये इन सारों पे 1000 रुपये डिस्काउंट करेंगे? हाँ, जैसे मैंने पहले बताया प्लेन गोल्ड पे आपका 750 का डिस्काउंट जा रहा है, और अगर एंटिक में जा रहे हैं आप, टेम्पल ज्वेलरी सब में जा रहे हैं तो आपको 1000 का डिस्काउंट मिलेगा। यही आपने लिख के रखा हुआ है यहाँ पे। जी। और ये यहाँ पे- 1500 किस चीज़ का है? 1500 डायमंड पे हो गया। अगर डायमंड परचेज कर रहे हैं तो 1 ग्राम पे 1500 डिस्काउंट। डायमंड सेक्शन ऊपर है, डायमंड सेक्शन ऊपर छै, ओतौ लऽ जायब अहाँ सबके, ओहिमे 1500 रुपया डिस्काउंट छै। पहिले गोल्ड सेक्शन और यहाँ चूड़ी तूड़ी सेहो कनि देखा दियौ कि बेसिकली महिला ई चूड़िए छै, पूरा चूड़ी सेक्शन इहो कनि निकालि कऽ दऽ दियौ। बैंगल्स काउंटर हो गया हमारा। उधर चले आइएगा। देखियौ हैया राजू भाई। चूड़ी सेहो हिनका लग जे छै। वो बैंगल लेकर आइए। जेहन चाही तेहन भेट जायत। एंटीक के लिए एंटीक सेट मिल जाएगा, प्लेन गोल्ड के लिए प्लेन गोल्ड बैंगल मिल जाएगा। जेकरा जेहन मैचिंग चाही से भेट जेतै। जी, अब जैसे वेडिंग सीजन चल रहा है, वो वेडिंग के लिए परचेजिंग कर रहा है तो उसमें सारा सब कुछ सेट मिल जाएगा। जैसे वो जैसा वो सिलेक्शन किया है उसके अकॉर्डिंग जैसे सारा मैच अकॉर्डिंग टू कस्टमर हो जा रहा है ना। जी जी जी, सारा मैच मिल ये जाएगा। हमारा सेटिंग में होता है, जो कि नेकलेस के साथ आता है, इयरिंग के साथ। ई अहाँके बेसिकली नेकलेस जे होइ छै, कान मका, गला मका और ई सब एके संगे छै। हम कनि खोइचा छोड़ा कऽ बुझा दै छी। ई अहाँके भऽ गेल, ई सब चूड़ी भऽ गेल। के पास ये जितना लगा हुआ है सारा ओरिजिनल है, कुछ भी सैंपल वैम्पल वो डुप्लीकेट कुछ भी नहीं। डुप्लीकेट टोटल चीज। जो अगर मान लीजिए कोई पसंद आ गया तो हम ये नहीं बोलेंगे जो डुप्लीकेट है, वो सारा ओरिजिनल है। आर्टिफिशियल प्रोडक्ट कुछ भी हमारे पास नहीं रहता है सर। हाँ। जो भी रहता है हमारे पास ओरिजिनल रहता है। ओरिजिनल है। ओरिजिनल। तो अगर हम ऐसे आया कोई और बोला ये पसंद है तो आप ये निकाल के दे सकते जी हैं। जी बिल्कुल। ये सारा ओरिजिनल हाँ, ऐसा जो नहीं। दिख रहा है सब ओरिजिनल सारा है। ओरिजिनल। और एक्स्ट्रा आपने रखा हुआ है अंदर में, वो भी दिखा देते हैं आप लोग। जी जी, और भी हमारे पास कलेक्शन है जो हम हाँ। आपको दिखा सकते हैं। ई यहाँ के इयर, इसमें मतलब क्या स्पेशलाइजेशन है, कुछ ऐसा बता सकती हैं जो कुछ ऐसा हो जो हमको कहीं और न मिले, ऐसा कुछ होगा ना कल्याण के जी, पास? जैसे कि ये डिजाइन जो है ना आपको लोकल में भी मिल जाएगा, ठीक है, ये प्लेन गोल्ड वाला, ठीक है। ये मतलब अहाँ के लोकल दुकान में सेहो भेट जायत। फायदा एकेटा हैत, बतेबे केलहुँ, रिटर्न वैल्यू सेहो, और ओ सब 24 कैरेट पर दाम जोड़ि कऽ लऽ लै छथिन बेसी काल। दोसर चीज आ एकटा बहुत ट्रस्टेड छै कल्याण के, मोर देन 500 स्टोर छै एकर एंटायर वर्ल्ड में। गूगल छै, अहाँ गूगल कऽ लिअ, हमरा पता चलि जायत। स्पेशल में आप जाइएगा तो ऐसे स्टोन वर्क में आ जाएगा जो आपको कल्याण में ही मिलेगा, ठीक है। जैसे कि सब। लोकल में आप देखिएगा तो स्टोन में क्या होता है, स्टोन का भी वेट जो है गोल्ड में ऐड हो जाता है, ठीक है। बट हमारा ऐसा नहीं है, कल्याण का आपको सारा टैग पे लिखा रहेगा और बिल जो बनेगा उसमें भी अलग अलग मेंशन रहेगा, ठीक है। जैसे कि इसमें आप देख सकते हैं ये 15 ग्राम 320 मिली ये स्टोन के साथ वर्क है, ठीक है। स्टोन का हो गया आपका 7.500 कैरेट, ठीक है। और नेट वेट हो गया 13 ग्राम 820 मिली, 13 ग्राम 820 मिली का ही आपको 22 कैरेट का रेट एहि मतलब एहिमे कहैके मतलब ई छनि जे लोकल दुकानमे अगर अहाँ लै छियै जनरली तऽ ई पत्थर तकके जते टोटल वेट हेतै ओकर अहाँके गोल्ड रेट लऽ लेतै, लेकिन एहिमे पत्थरके अलग रेट छै, गोल्डे टाके अहाँके गोल्ड रेट लेल जायत। इएह छै ने स्पेशली जी मे? जी, स्पेशल में। हँ, और ई सब प्योर गोल्ड छै। जी, ये सब प्योर गोल्ड है। एहिमे किछु नहि मिलावट, प्योर गोल्ड है ई सब। एकटा बहुत नीक चीज हमरा लागल अहाँ सब लग आबि कऽ जे एतुका जे स्टाफ छथिन ने सेहो जेना दुकान ऑर्गेनाइज छै, जेना कल्याणके शोरूम ऑर्गेनाइज छै तहिना ऑर्गेनाइज छथिन। नहि तऽ अपन मधुबनीमे सबसँ बेसी दिक्कत छै, मधुबनी दरभंगा पूरा बिहारके कह दियौ जे ऑर्गेनाइज तरीकासँ काज नहि होइ छै। एक से एक दुकान छै लेकिन ओतऽ स्टाफ, ओकर ओनर, ओ सब ऑर्गेनाइज नहि रहै छथिन, तरीकासँ नहि रहै छथिन। ई बहुत नीक छै, सिस्टमेटिक वेमे सबके ड्रेस कोड सब चीज डिसाइडेड छै कल्याणके द्वारा और ओहि हिसाबसँ सब रहै छथिन। चलू आब अहाँके हम फर्स्ट फ्लोर पर लऽ चलै छी जतऽ डायमंड सेक्शन और चांदी यानी सिल्वर के सेक्शन छै। यहाँ होगा हमारा डायमंड। ई अहाँके डायमंड सेक्शन, ई अहाँके देखियौ ई डायमंड वाला एरिया जे छनि हिनकर, फर्स्ट फ्लोर पर डायमंड के छै पूरा। आब अहाँ सब कनि डायमंड के रिंग टिंग, रिंग, डायमंड रिंग बहुत फेमस छलै। वो दिखा दिया। सबसे पहले डायमंड रिंग दिखाइए क्योंकि बहुत प्रचलन में है। जी, आइए। ये हमारा जेंट्स का हो गया जो ये मेल ये मेल जेंट्स का हो गया कैंडिडेट ये। के लिए और वो फीमेल कैंडिडेट के लिए वो उधर ही है। ये देखिए, ई पूरा अहाँके मेल सब लेल, पुरुष लेल जे होइए। देखियौ डायमंड रिंग और ई बहुत चलती में रहै छै। ई बियाह दान में जे एंगेजमेंट में होइ छै रिंग Engagement ceremony, के लिए special ये एंगेजमेंट रिंग अहाँके स्पेशल जे होइ छै डायमंड वाला से ही है। इसमें आपका सिंगल स्टोन और मल्टीपल दोनों स्टोन लगा है, जो कि आपको कभी एक्सचेंज भी करते हैं तो इसका 100% करंट रेट से एक्सचेंज रहेगा। सोना में 98 में 100%? नहीं, जैसे gold का भी एक्सचेंज अलग हो 100% गया और अगर इन फ्यूचर आपको कैश चाहिए तो वो चीज़ अलग हो गई, दोनों अलग। ओके, एक्सचेंज अगर करते हैं तो 100% एक्सचेंज रहेगा, हाँ। जैसे क्या होता है कि अदर मार्केट में अगर जाएंगे तो आपको डायमंड का एक्सचेंज नहीं होता है, लेकिन हमारा कल्याण क्या है स्पेशल, ये आपको ऑल इंडिया कहीं भी जाएंगे तो इसका 100% करेंट वैल्यू से एक्सचेंज रहेगा। किसी भी आज का कल्याण रेट में आप ले रहे हैं, आप फ्यूचर में इसका रेट इंक्रीज जो करेगा, ईयरली रेट इंक्रीज करेगा। इसका कभी भी रेट डाउन नहीं होता डायमंड का। 10 से 12, 11 12% आपका ईयरली इसका रेट इंक्रीज करेगा। डायमंड बेसिकली रिटर्न होइते नहि छै। इसके लिए, लेकिन इसमें लेकिन हमारे इनका पास ओतऽ ऐसा- रिटर्न होइ छनि और ओ करे अहाँ जतऽमे किनने छियै ओकर कोनो वैल्यूसँ मतलब नहि छै। जहिया रिटर्न कऽ रहल छियै ओहिके 100% वैल्यू पर अहाँके 100% exchange। 100% exchange rate, जेकि जनरली डायमंड एक्सचेंज होइते नहि छै। ई अहाँके डायमंडके इयर रिंग देखियौ, ये ई कोइ लऽ सकैए। हम ओना पहिरै छी डायमंड, तऽ ई लड़का हुए लड़की हुए कोइ पहिर सकै छै। सॉलिटेयर। हँ, तऽ ई अहाँके डायमंड, हीरा कनि लोक आसानीसँ बुझै छै। एहियोमे अहाँके बहुत तरहके अथी चीज अबै छै, ओहि हिसाबसँ अहाँके रेट लेबऽ पड़त। ई लड़का लड़की सब पहिरै छै। अहाँ मूवीज गोल्ड भऽ सकैए जे कानमे नहि पहिरैत हुए लड़का सब बेसी, लेकिन डायमंड लड़का सेहो पहिरै छै, लड़की सेहो पहिरै छथिन। ई दुनूके काजक चीज छै। ई अहाँके जे डायमंड एकरा कहियो कहै छै इनका सबके भाषामे, सॉलिटेयर एकरा कहियो। ई बताइए क्या है? ये हमारा सिंगल स्टोन, जैसे आप डायमंड लेते हैं यहाँ से तो ये आपका सिंगल स्टोन का सर्टिफिकेट मिलेगा, जो कि आप कभी भी आप इसको एक्सचेंज करते हैं तो कार्ड इसके साथ लेके आना होगा और 100% करंट रेट से आपको एक्सचेंज रहेगा। तो ई हमारा कार्ड, ये कार्ड लेकर हम आते हैं तो आप 100% रेट दे दीजिएगा, मतलब 100% उस एक्सचेंज रेट उस दिन करेंट रेट जो होगा ओहि दिन के जे हेतै, ओहि लेल अहाँके जे कहलहुँ रिटर्न वाला, ओहि लेल अहाँके ई लऽ कऽ पड़त, ई कार्ड देतथि। एकर मतलब ई छै जे ई इनकेस लेलियनि हेँ और ई 100% जेन्युइन प्रोडक्ट छै। ई प्रूफ भऽ गेल, बिल जकरा कहै छै ने अपना डायमंड का सब। प्रूफ हो गया। हाँ, बिल जैसे होता है वही डायमंड पे समझिए। भी आपको सारा मेंशन रहेगा, जैसे गोल्ड पे एचयूआईडी नंबर वगैरह रहता है, वैसे ही डायमंड का भी आपका सारा मेंशन रहेगा, ठीक है? दाम ये accurate as a proof है आप आपके लिए ये जो- जेन्युनिटी हाँ, का प्रूफ है जो हाँ, आप हमसे लिए हैं और हमारे जगह से हाँ, लिया है। और आपको भी संतुष्टि मिलेगी, जो मैंने लिया उसका विद सर्टिफिकेट है, ये डायमंड है। ये कस्टमर के सेटिस्फेक्शन के लिए भी है और अगर रिटर्न करना है, एक्सचेंज करना है तो उसके सेटिस्फेक्शन के लिए भी है। जी। ई अहाँके डायमंड नेकलेस, पहले नौलखा हार सुनने में और डायमंडे रहे पहिल बेर जो रहे, तो ये सारा डायमंड नेकलेस हो गया। सबके इयर रिंग वगैरह मैचिंग मिलता है? हाँ, सारा सब का सारा मैचिंग मिल मिल जाएगा। जाएगा अगर आपको आपको। अलग से चाहिए तो अलग से भी आप मैचिंग लगा सकते हैं इसमें। अलग से भी मैच करवा सकते जैसे आपको इसमें ये इसका मैचिंग है, लेकिन आपको सपोज इसमें मैचिंग इसका पसंद नहीं आ रहा है, आपको अलग से कोई डिजाइन चाहिए, वो भी हम आपको मैचिंग लगा कर दे देंगे। हैं। तब अगर हमको पसंद नहीं आया तो हम चेंज भी कर सकते चेंज कर सकते हैं इसमें। हैं। पसंद नहीं आया तो बदल सके सेहो पैच, वो बैंगल सेहो मैचिंग। हाँ, बैंगल भी आपको उसके बैंगल भी अकॉर्डिंग इसका मिल मैचिंग जाएगा। आपको उसके अकॉर्डिंग मिल जाएगा। जैसे आपका ये नेकलेस पसंद आ रहा है और बैंगल आप अलग से चाहे लेने के लिए, वो भी मिल जाएगा। इसमें हमारा दोनों ऑप्शन है और ये सेट है हमारे पास है बैंगल दो पीस का। आप इसको सिंगल लेना चाहते हैं, सिंगल एक हाथ में पहनने के लिए, तो आप सिंगल भी ले सकते हैं। वो भी उपाय है। वो भी हो जाएगा। ई नहीं क्योंकि हमारे यहाँ कंपलसरी जो नहीं भी- है दोनों लेवा पड़ते जी, क्योंकि हमारे यहाँ अपना मैन्युफैक्चरिंग है तो हम आपको मंगवा देंगे फिर से। एक आप लेके जा रहे हैं तो फिर हम दूसरा पीस मंगवा सकते हैं। ओके, तऽ आब अहाँके चाँदीवला जे छै सिल्वर सेक्शन, ओ आगू आबि जाउ कनिक। चांदी में सबसे पहले पायल है। सबसे बेसी लोग अपना सब देश प्रेफर करते हैं, सबसे ज़्यादा पायल का यूज़ होता है इधर, मधुबनी, दरभंगा, जो भी बोलिए, मतलब हर जगह, क्योंकि गोल्ड को पैर में जनरली डालते नहीं हैं लोग, तो सिल्वर तो हाँ, तो ये पायल का ही है। जी। तो पायल भी हम जैसा चाहे वैसा मिल जाएगा? हाँ, पायल सिल्वर में का भी, हाँ, पायल में भी आप जैसे चाहिए, छोटे बच्चे का भी चाहिए या फिर बड़े शादी के लिए चाहिए, डेली यूज़ के लिए चाहिए, बहुत तरीके का होता है, तो वो आपको सारा मिल जाएगा यहाँ पे। ये भी पायल ही है? हाँ, ये जैसे कि मैंने बताया, नीचे एंटीक कलेक्शन आप देखे थे गोल्ड में, साउथ ठीक पैटर्न आपका है? है, ये तो साउथ इसमें आपका पैटर्न antique piece। ये इसमें पायल में भी साउथ पैटर्न आ जाएगा आपको। ई ई हम पहिल बेर देखै लए हमरा भेटल है जे एहनो पायल होइ छै। सिल्वर। एहन पायल होइ छै, हमरा नहि बुझल है। इहो इहो पायले छै, ये भी पायल है। दुल्हन देखियो। पायल हो गया। ई सब हम आइ तक देखने हो नहीं छी। ये हमारा एंटीक कलेक्शन हो गया। एंटी मतलब मूवी वूवी में भी हमको देखने को नहीं मिला आज भी तक। देखने के लिए मिलेगा आपको, पुष्पा में भी पुष्पा मूवी में है ये? हाँ। पुष्पा मूवी में भी आप ई यहाँ के पुष्पा मूवी वाला पायल है, श्रीवल्ली वाला। ई यहाँ के वही है ना, ये पुष्पा मूवी जी, वाला? जी, वही है। ओहिमे कोन ज्वेलर्स रहे? कल्याण ज्वेलर्स। नहीं, कल्याण ज्वेलर्स को ही वो साउथ में बोलते हैं, तो उसने कलर ज्वेलर्स बोले कल्याण। कलर ज्वेलर्स, ई कल्याण ज्वेलर्स। ई की छै? ई अहाँके कमरबन्द भऽ गेलै, ठीक छै? जे वेडिंगमे पूरा सिल्वरोके पूरा सेट टाइपके जाइ छै, जेना पायल भऽ गेल, बिछिया भऽ गेल, कमरबन्द भऽ गेल, ठीक छै? चोटीके लेल सेहो सब आबै छै, तऽ सारा एतऽ मिल हथशंकर जेकरा कहै छियै से सब। सब चीज। हँ। ई अहाँके कमरबन्द भऽ गेलै, काफी हेवी छै ई। ई अहाँके इहो कमरबंदे छै। जी। अलग अलग डिजाइन, मतलब अहाँके गोल्ड चाही, डायमंड चाही, सिल्वर चाही, कल्याण ज्वेलर्स आबि जाउ, सबटा अहाँके भेट जायत। ई सिल्वर नेकलेस छै? हाँ, सिल्वर नेकलेस। लगै छै डायमंड नेकलेस जेना ई। हाँ। स्टोन लगल छै एहिमे। ये डायमंड का लुक दे रहा है। ये सिल्वर। डायमंड का लुक है, लेकिन है ये सिल्वर। सिल्वर है जी। इसका कितना प्राइस है? इसका ये एमआरपी पे फिर आता भी है, एक ठीक है? average हाँ, आपको तो इसका 12,760 है ये। इसका विथ price? Earring है, हाँ, विथ ये 12,760 रुपये का? हाँ। बस? With earring. ई बस 12,760 रुपया के छै। अगर मानि लिअ अहाँके डायमंड पॉकेट फ्रेंडली नहि अइ तऽ अहाँ सिल्वरोमे एज अ डायमंड यूज कऽ सकै छी। बाँकी डायमंडके एकसँ एक छै, अहाँके सिल्वर, अहाँके जे अपन डिवाइ, लेकिन ई सस्तामे बहुत सुन्दर छै, मात्र 12,760 रुपया, 13,000सँ कम छै। आओर देखियौ कते सुन्दर चाँदीके ब्रेसलेट। ई बहुत आदमी यूज करै छै, हम बहुत आदमीके हाथमे देखै छी। ई अहाँके ई कखनो भेट सकैए एतऽ बहुत। देखियौ ई। दोनों में अवेलेबल है। ई अहाँके मतलब बहुत आदमीके हाथमे देख सकै छी। ई सलमान खान साहब दै छथिन, ओ बीचमे खालीमे पत्थर टा नहि अइ, हुनको चाँदिए रहै छनि। कियाकि मुस्लिममे हमरा जहाँ तक बुझल अइ बेसी गोल्डके ओसभ प्रेफर नहि करै छथिन, चाँदी या डायमंड। तऽ देखियौ हैया ई, हैया ई अहाँके सलमान खान साइज अइ। एकरा निकालू, ई पूरा अहाँके सलमान खान साइज अइ। देखै छियै, खाली पत्थर टा मिसिंग छै। हमहूँ सलमान खान नहि छी, से बात छै। ई अहाँके चाँदीके चेन, सिल्वरके चेन भऽ गेल। ये सिल्वर का चेन है सारा। इसमें डायरेक्ट प्राइस लिखा हुआ है बस या? हाँ, ये एमआरपी आइटम रहेगा, इसमें लिखा, पीछे प्राइस लिखा रहेगा। 23,000। हाँ। ये 23,550 रुपये का। ये भारी ये है भी थोड़ा काफ़ी है। यूनिक डिजाइन में आप चेन देख सकते हैं, जैसे देखियो ये ये। आप देखिएगा तो अलग रहेगा, जैसे हाँ, प्लेटिनम लुक में आएगा और ये सिल्वर से जैसे लगेगा आपको, डिफरेंट लुक देगा। हाँ, है ये कनी सिल्वर ही, बट आपको ई डिफरेंट। कनी अलग लागि रहल छै, देख सकै छियै, कनी अलग छै ई। हेवी में और ये भी सिल्वर ही है? जी, ये भी सिल्वर है। ये भी अलग है। सिल्वर चेन, सिल्वर ब्रेसलेट, ई सब अहाँके कमरबंद, पायल वगैरह। ई देखियौ अहाँके जे डिब्बा तिब्बा सिन्दूरके, सिन्दूर वाला ये डब्बा। पान सुपारी जैसे कोजेगरा में दिया जाता है। जे कहै छै चाँदीके चम्मच, ओ चाँदीके चम्मच भऽ गेल। ई पूजा तूजा करै लए चाँदीके चीज लोक यूज करै छै। चाँदीके पान सुपारी कोजगरामे अहाँके काज भऽ सकैए। देखियौ, पान आ माछ, मिथिलाके चाँदीके पान सुपारी आ माछ। पहिले सोनाके बिस्कुट चलै छलै, तऽ आब तऽ बड्ड महग भऽ गेल छै सोना, तऽ बिस्किट ओकर बन्द भऽ, चाँदीके बिस्किट संतोष करू। 100 ग्राम सोना हुए, हीरा हुए, चाँदी हुए, सब लेल अहाँ कल्याण आबि जाउ आओर हर चीज अहाँके जेन्यून रेटमे सबटा चीज बताइत हेतै सब। आब वीडियोमे देख कऽ ने पूछियो सकै छियनि। सब चीज जेन्यून रेटमे, नीक चीज अहाँके एहिठाम गारंटीके संगे, वारंटीके संगे भेटत। ई कल्याण अहाँके दावा करै छै। ताहि दुआरे आइ 500सँ बेसी स्टोर लऽ कऽ ई वर्ल्डमे एग्जिस्ट कऽ रहल छै। ई चेन जे हम फाइनल कऽ कऽ लेलहुँ हेँ कल्याण ज्वेलर्ससँ आओर हिनका लग प्योरिटीके मशीन सेहो छनि। हमरा प्योरिटी चेक कऽ देला है। देखियौ, 22 कैरेटमे छै ई, अखन लिखले है एहिपर। ई चेक कऽ देला है। जूम कऽ दियौ। हैया देखियौ, 22 कैरेट। आओर एतऽ अहाँके वेइंग स्केल छै, एतऽ वेट कऽ कऽ दऽ देने है। चलू, एकरा अहाँ पैक कऽ दियौ। धन्यवाद सर। फेर चलल जाय। आओर अहाँ सबसँ अनुरोध करब जे दोबारा अगर अहाँ सबके कखनो गोल्ड लैके हुए तऽ कल्याण ज्वेलर्स एक बेर जरूर विजिट करू, मधुबनी वाटसन स्कूलके बगलमे। कल्याण ज्वेलर्सके मैनेजर, जे एतुका पूरा मैनेज करै छथिन, मनीष झा, मनीष। मनीष हमर नाम भेल। मनीष जी कुमार छथि। नाम भेल। मनीष कुमार। आओर मनीष भाई, एतऽ मतलब अथी पर भेटै छै कि लोन तोन, जेना फाइनेंस पर गोल्ड डायमंड किछो एहन? ज्वेलरी जे होइ छै से अहाँके फाइनेंस पर नहि मिलै छै। ओहिके लेल हमर कंपनी जे छै से एकटा एडवांस स्कीम चलबै छथिन। एडवांस स्कीममे की होत अहाँके एडवांटेज, जेना 1 लाख रुपैआके अहाँके सामान लियऽके है तऽ अहाँ 6 महीना या 11 महीनाके प्लानके थ्रू जुड़ि सकै छी। ओहिमे दू गो बेनिफिट रहत। फर्स्ट बेनिफिट, जेना अहाँ पैसा जमा केलियै 10,000 रुपैआ महीनासँ, तऽ आइ जे रेट रहतै ओहि रेटके अकॉर्डिंग अहाँके ओतेक ग्राम गोल्ड बुक भऽ जायत। फेर नेक्स्ट मंथमे अहाँ जमा करबै, ओहि दिनके रेटके अकॉर्डिंग जे छै से अहाँके गोल्ड बुक भऽ जेना जायत। जेना पाइ देबै ताहि हिसाबसँ बुक अहाँके भेल। रेट बुक भऽ जायत। 11 महीना बाद जब परचेज करबै तऽ ओहिमे सबसँ पहिला की होइ छै, ज्वेलरीमे नुकसान मेकिंग होइ छै। अहाँके मेकिंग जे छै से एक 90% तक फ्री हो जायत। मेकिंग फ्री भऽ जी। जेतै? जी, 19.5% तकके कोनो सामान लेबै तऽ फ्रीमे। मेकिंग फ्री, बनबैके जे चार्ज होइ छै, मेकिंग चार्ज, से फ्री भऽ जाइ छै? जी। प्लस जेनेरिक आइटम लेबै तऽ मेकिंग पूरा फ्री भऽ जायत। प्रीमियम ज्वेलरी लेबै तऽ ओहिमे जेना सपोज 25% वाला मेकिंग चार्ज वाला आइटम लेलियै, ओहिमे से 19.5% लेस भऽ जायत। 6%। हँ, रिमेनिंग अहाँके 5.5%। 5.5% मेकिंग चार्ज दिअ पड़त। बस ओतबे? जी। आओर एतुका तऽ पूरा कल्याण ज्वेलर्सके देखरेख अपनेमे छै। जी। तऽ जेना हमरा एकदम नीकसँ ट्रीट कयल गेलै, तहिना सब कस्टमरके एही तरीकासँ हमरा अपने सबके लेल इहे रहै छै जे एकटा 5,000 के परचेज करऽ वाला कस्टमर एथिन तऽ हुनका ओही हिसाबसँ हम पाँच ट्रीट करबै। 5,000 के लियथ या 5 लाख के जी, लियथ जी, या जी, 50 लाख जी, के, जी, सब बिल्कुल, बराबर छै। बिल्कुल। हमर स्टाफके सारा चीज ट्रेनिंगमे बतायल गेल छै जे कस्टमरके लेल जे चीज कस्टमरके चाही, ओहि अकॉर्डिंग हुनका ट्रीट करऽके छै। कस्टमरके कोनो चीजके लेल दिक्कत नहि हो। मतलब अहाँ कतबो पैघ लिए अमाउंट, कतबो पैघ अमाउंट, कतबो छोट अमाउंट, अहाँके बेनिफिट बराबर हैत, ट्रीट इक्वल कयल जायत, ओहिमे कोनो भेदभाव नहि कयल जायत। बाकी बहुत बहुत धन्यवाद मनीष जी अहाँके। आओर सब गोटासँ कहब जे अगर जेन्यून चीज चाही, चाहे गोल्ड हुए, चाहे डायमंड हुए, चाहे सिल्वर हुए, मधुबनी अहाँ वाटसन स्कूलके बगलमे कल्याण ज्वेलर्स आउ। आबि कऽ देखियौ, एक बेर विजिट करियौ। एतुका बिहेवियर आओर एतुका माहौल देख कऽ अहाँ खुश भऽ जायब। अपने किछु ने किछु सामान लऽ कऽ जायब।